ए, हमर हाथ छोड़ू अखनी। सुनू ने हम कथी कहै छी, हमरा घरे अयलियै ने, हमरा पापाके बारेमे निमनसँ बात विचार करब। हम छी बात करू ला। प्रणाम। अच्छा, यहाँ जो तोहर पसंद? हाँ पप्पा। कथी नाम भेल? हमर नाम रूपचंद भेल। कते कमा लै छ महीना? घर चलि जाइ छै, ओते कमा लै छियै महीना में। तोहर कमाइ से जब तोहर घरे टा चलि रहल छ, हमर बेटी के तू केना पाल सकबह? केना अटकल रह तू हमर बेटी से प्रेम करे के? देखियो बाबूजी। खबरदार, फिर से दोबारा बाबूजी कहलिए तो। सॉरी सॉरी अंकल, कहलिए जे कमेबे, जे हम खेबे, उहे ने ओकरो हम खिएबे। कथी बुझने छ तू हमर बेटी के पशु जे जब मन भेले ते खेते, नहीं हेते ते भुखले रहते हैं? हमर बेटी जॉब करे के मतलब कथी? पैसा के लागी जॉब नहीं करे छे, ये अपन शौक पूरा कर रहल छे। हमर पास ओते संपत्ति है कि हमर बेटी जिंदगी भर बैठ के खेते ने तैयो नहीं खतते। हो पापा, तू ओकरा कोना के बजै छ? तो चुप, एक शब्द सुने बोल। जब हमरा देखावे ला आने छी त हमरा देख दे, पूछ दे। एगो बात कहता, तोहर ऑफिस पर ही जूनियर छौ कि सीनियर? जूनियर है। कब? हाँ तो कथी, प्यार में जूनियर सीनियर नहीं देखा जाए, बुझला कि ने? बकवास बंद कर। ये दुई कोरी के कर्मचारी के साथ तू शादी करना चाहे छी? दुई कोरी के कोनो कर्मचारी नहीं है बाबू, हम कह देलियो। वो हमरा नहीं सिखा, हम तोहर बाप छियो। तो तोरा हम बेटी छियो, बुझला कि? बेटी छी त बेटी के कायदा में रह। एकर की औकात छै हैं जे तोहर सामना करते ही? खूब औकात है ओकर। ए, एकरा लऽ जा बुझा। हम नहीं जइबे। लऽ जा। चल ना, हम नहीं जेबे, कहलियो नहीं। इधर जो एगो बात, सबसे पहले तोरा तऽ हमर दरवाजा आबै से पहले सोचबाक चाही कि हम ककर बेटी से लव कर रहल छियै, ककर बेटी से विवाह करे के सपना देखै छियै। सब अपनो बारे में सोच रहता। गेट आउट। बड़ा एले पिंगला बेटी से बियाह कर खातिर। छोड़ ना हमरा मम्मी। पापा, तू ये ठीक नहीं केला कि ककरो घर में बोला के तो हमरा बेइज्जती नहीं करऽ पड़ी। तू हमरा नहीं सिखा की ठीक छै आ की गलत छै। कते कमाई है नहीं कमाई है ना, वो तो कमा ले कि वो हमर पेट पाल लेते, बुझला कि ने? आ वो अकेले नहीं कमाई, हमहू कमाई तो हमहू घर चलेती ना, आ हम ओकरे जरे खुश रहती। ककरा जरे तू खुश रहबे या नहीं रहबे, वो डिसीजन वो अधिकार हमर कर। जिंदगी हमर, डिसीजन तू कर। बेटी के सिर्फ जीवन होइ छै, डिसीजन नहीं। आ गांव समाज में केना रह पड़े छै बाप के मालूम रहे छै, बेटी के नहीं। की सोचने छली की हमरा साथ होइए? की भेलो? कैलो ना करै छ तू? अरे बोल ना कुछो। छोड़ ना, तू अखनी हमरा नहीं बजो, हमरा बहुते टेंशन। अरे बेटा, कोन टेंशन भेलो यार? जे काम के लागी गेल छलू काम नहीं भेलो? आय भेली माय, बहुते सपना सजेने छली, लेकिन वो हमर सपना सपने रहि गेल माय। आ बेटा, तू कहै छी सपना सपने रहि गेल, एहन कोन काम छलो से कनियो तो माय के कह, तखनियो तू नहीं कहली हमरा। बेटा कह न। माय तू चुप रह, हमरा आब टेंशन नहीं दे बेसी। के नहि छुटले नौकरी कहै छी ना, चुपचाप रह। अच्छा, हमरा पहिना कैले पिताइ छै? कथी काम छलै नहि छलै से कहबो नहि करै छै। अच्छा हो, अखनी छोरा पितायल छै, मन शांत होतै ने तब छोरा से पुछबै। नहि जे हाल हाल के ताले कुछो बना देबै, भूख लगल। ए, कतऽ? नहि कतौ पप्पा, अबै छी कनि घूमने। कोनो जरूरी नहि छै, घुरनाइ फिरनाइ सब बंद आइ सब। एना केना बजै छा हौ? आब हम कतौ घुमियो नहि सकै छी अपना इच्छा से? तोरा सबके मर्जी से चलबो आ बुलबो? ए, तऽ आब तू मुँह लगाय वाली भऽ गेलही। चुपचाप घर चल। नहि जेबै हम घर में, हम घुमि के आबै छी तब जेबै घर। चुपचाप घर चल। नहि जेबै। एक बेर तोरा खुदी तू बात नहि सुनै छी। चल यार, चल। छोड़े ना, घुमऽ जाइ छी नहि। आइ के बाद कतौ नहि हेतै घुमनाइ फिरनाइ, सब बंद। चल, तोरा अपने टा मर्जी नहि चलतौ। आइ आइ के बाद घर से बाहर नहि जेबक चाही जाबे कर बियाह नहि हेतै ताबे तक। आ कतऽ जाइत रहै छी बिना पूछले गई? आब हम घुमो जेबै ने तऽ तोरा सबसँ पूछि कऽ जेबो। देखै छियै ने, एकरा लाख समझेलियै लेकिन तैयो ई बात बुझऽ वाले में से नहि छै। यहाँ प्यार कऽ के गेल रहै ने शंकरवा के बेटी, की भेलै? 2 महीना नहि रहलै, छुट्टा पतर भेलै। बाप के की एते भेलै बेइज्जती हैं? सेहे काम करऽ जा रहल छै। एकरा समझा दियौ, नहि तऽ बुझि राखू। हाँ, दुनिया में एक आदमी खराब भेलै ने, ओकरा लागे लागल पूरा दुनिया खराब भऽ जाइ। गे गे, अते काबिल नहीं बन तू, चल घर में। हाँ तऽ याद रखबै, घर से जे बाहर गेल तहूँ के हम देह सोच कऽ देब, से याद रखब। एकरा पर हरदम नजर राखू। आब की देखै छी? सुन्दर लगा ना हमरा वही शान टीवी देखा। दोसर के बेटी के तऽ हम बर्दाश्ते नहीं केलिए, अपन बेटी भऽ कऽ हमरा ई शान देखाबै। हमरा एकटा बात समझमे नहि आयल, जब लड़का लड़की नौकरी करे है, लोक जानैत रहे है कि दुनू के दुनू सक्षम है, फिर भी प्यार के कैला खिलाफत भऽ जाइ है? हमरा ई बात समझमे नहि आबै है। ओ हमरा धन संपत्ति के, अरे धन संपत्ति के धमकी दे ओकरा ला जे नलायक रहे, काम प्रति कोनो ओकरा वास्ता नहीं रहे है, ओकरा सन के धन के धमकी दियल जाए, नहीं कि हमरा सन के। हम तो अपना मेहनत से कुछ भी कर सकै छी, एतनो नहीं बुझे। खैर, की होते हमरा साथ, हम सब भगवान पाप छोड़ दिली। रूपचंद, अहाँके हमर पापा बहुते बेइज्जती कऽ देलक ने। ओना हमरा पापा के अहाँ साथे नहीं करे के चाही। हम अपना पापा के तरफ से हम माफी मांगे छी अहाँ से। अभी अहाँ हमरा से माफी नहीं मांगे, अहाँ हमरा इतने कहू, अहाँ हमरा से प्यार करै छी ना? हम अहाँ से बहुते प्यार करै छी, आ चाहे कोई कुछो कह ले, हम अहाँ के हाथ कहियो जीवन में नहीं छोड़ब। हाँ लवली, अहाँ पर हमरा पूरा विश्वास यऽ। हमरा साथे खाली अहाँ बेवफाई नहीं करब, नहीं तो हम जीते जिंदगी मर जायब लवली। चुप हो, एहन मरऽ उरऽ वाला बात हमरा लए नहीं बाजू। हम कहली ना, जब तक हमरा शरीर में सांस है ना, हम अहाँ छोड़ कोनो दोसर लड़का के बारे में सोचो नहीं सकै छी। भले हमरा हमर पापा के विरुद्ध जाय पड़े, उ हमरा मंजूर यऽ, लेकिन अहाँ के ई एहन दुख में देखनाइ मंजूर नहीं यऽ। हाँ लवली, अहाँ से हमरा इहे उम्मीद यऽ, एहि उम्मीद के अहाँ तोड़ब नहीं। अहाँ हमरा पर विश्वास करू, हम अहाँ के उम्मीद पर खरा उतरब। हाँ लवली, अहाँ पर हमरा पूरा विश्वास यऽ, लेकिन अहाँ के पापा लड़का खोजैया। अहाँ उ लड़का के बारे में नहीं सोचू, पापा लड़के खोजे है ना, हमर विवाह तभी नहीं भऽ गेलै, खोजऽ दियौ ना ओकरा, अपना जंतर जते होई ने करऽ दियौ। ई बात सब अहाँ बिसरि जाउ। चलू कॉफी पी कऽ अबै छी, अपना सबके कॉफी फेवरेट है ना। हेतै। टेंशन नहीं करऽ पड़े होते, जे होते ना से तो होबे करते और नीके होते अपना सबके लागी। ठीक है लवली, आब टेंशन नहीं होती, अहाँ सब बात कहि देने, आब हम पूरा रिलैक्स भऽ गेली। और ओहनो हमर पापा तऽ है के पापा होत ना, तऽ पप्पा मम्मी तऽ ओहने डांट लगैते रहे, तऽ ओइके माइंड नहीं करऽ पड़ी। ओके चल। हम ओकरा जे वादा केने रहियै ओ वादा निभा कऽ अपन बाप के बात काटि कऽ ओकरा जोरे शादी केलियै, ताहि दुआरे आइ के दिन में हमर बाबू हमरा से नफरत करी।